निमटल छै, फल फूल कुछो नहि छै। आ बुझल तऽ ओकरा घरवाली के कनको टेंशन छै जे हमर घरवाली की खेतै नहि खेतै, पूजा कतऽ से करतै, फल फूल कतऽ से छै। हमरा तऽ लगै छै कि फिर गेल होतै छौड़ा आर के साथे हुआ गाछी में ताश खेलैत होतै। आ ओकरा तखनी तऽ ओकरा पाइ हो जाइ छै कि हमरा पास पाइ छै, हम जाके ताश खेलब। आ हियाँ घरवाली के कथी निमटल छै नहि निमटल छै, ना घर में दूध छै, ना साबुदाना छै, ना फूल छै फल छै, आ ना पूजा के सामान छै। कतऽ से हम करबै पबनी, कोना सहबै हम? बुझौसा कथी समझ लेलकै हन जे हम बहुत बड़का हीरो छी? आय ओकरा तऽ हीरो बनते आय हम झाड़ब जाके। दोस्त सार के आइ जीतबै आ सीधे राति में पार्टी करबै दारू के। ठीके छै। कटवा हो कटा कते? 50। 50 20 खेलिया। हाँ, 20। देखावा देखावा पति कति आओ पूरा उलट हो। दुग्गी दोस्त इधर जेते रही आगे जेते कि पीछे? इधर अइते। आय इधर अइते दुग्गी। अच्छा रुक दुग्गी आ सार कहाँ बाहर गेल रे। चला सार कहली इधर एते सार पपियावा हगल गंडा डबल पति मार नहीं। डबल पत्ती मार ले ले आओ। सार हगल गंडा जखन से एला तखन से एको बार नहीं जीत लिया। अभी अभी हम खेलबै जीतबै। अलुआ जीतबी तो हम खेलबै तभी जीतबै। सार एक नंबर हगल नहा सुना के नहीं एला। हां दाई गे दाई मनसा मर्दावा कत्ता गेलै नहीं गेलै से नहीं जान। फेर गाछी हम बौआ लेली कत्ता गेलै, ओकरा खोजत खोजत हम पागल भऽ गेलियै हन। बाप रे के छा रे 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 अनहरा भाई की भेलो तोरा रे? आते बड्ड नीक बड्ड बढ़िया। हियाँ पे बहू के खाय ला घर में अनाज दाना नहीं छै, हियाँ पे छक्का में छक्का उड़बै है कर जुआ खेले है गाय कते पैसा जीतलियै हन? जा, देखिए देखिए पैसा कहाँ है? बाबा बाबा जाना हमर बौआ अगले गए। इंग्लिश सुनू ना अहाँ। की भेल की भेल? अहाँ के नाच नहीं होइ छै, एकर कथी छै के बालन गया? की भेलै? कथी छै कहू त कहाँ कुछ ने महात्मा गांधी के जन्मदिन छै ने पंडित जवाहरलाल नेहरू के जन्मदिन छै। पाबनि छै कहले, पाबनि छै, हो पाबनि। बाबा बचाबा ना हो बाबा देख ला हर जाय बहू के। अरे कहले अनंत पूजा छै की खेबै हम? अनंत ना घर में फल छै ना फूल छै ना पूजा के सामान छै। हां भूखले मरू हम। रोज रोज कौन भूखले पूजा मरू। है? कल ई पूजा है त कल ऊ पूजा है। ना त हम पूजा नहीं करू, भगवान के जाके कहब कि हम ऊंचा का घर वाला हमरा नहीं दे, उसे से उठा लिया अहाँ के। उठा लिया मैं तो जाओ ना बाप के कहीं बाबा, दोसर बियाह करा दे। अहाँ की उम्र में हरे राम हरे कृष्ण हरे राम करे के चाहिए, अहाँ जुआ खेले छियै, अहाँ के बुद्धि नहीं छै माथा में। बुझिए हैं अपन तो बिगाड़ले छबै छियै, हिनको बिगाड़ देलियै हन। आई अहाँ चट्टा से हल्ला कत्ता ये कत्ता गेलै सब पकड़ के हल्ला हम ये घर चौक हल्ला करै छियै अहाँ। हल्ला नहीं करू, अहाँ के आरती उतारू पलट कर, समझलियै ना? बाबा है बाबा हे जाना अहाँ अहाँ के मुँहे सब बंद करू, मुँहे बंद करू। अहाँ के शरम न लगैया जे एता लोग में चलल यै? और अहाँ के शरम नहीं लगैया जे जुआ खेले छी उम्र जुआ में? खेलै छै। चचरी पे बाल जाय के बच्चा उम्र के तनी समझा के रखै के पड़ै अच्छा छै ना। चचरी पे जाय के उम्र में अहाँ कचरी जाना खेलै बाबा छियै? तोरा मुंह ठेर लगबै छ कनिया मनिया से जा घर जा, ना। जा घर। बाप के तू कतऽ अरुआ। भगै छह? जा कहाँ हम बाबा के समझाबै छलियै। कथी करै छलियै अहाँ? आँय कहाँ ऊ बैठल भाग जाउ छलै। छोड़ के, चल जाउ नैहर। आँय चल जाउ नैहर। बाप के अलुआ नैहर जेबै तऽ हम फेर कोन बोलबै? मागे माय हे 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 मागे माय बाप के अलुआ। ई में नहीं झोंक देलियै तऽ हमहूँ एक बाप के बेटी नहीं। दिन छै बाजारो हाट नहीं गेलियै हन, जाइ छियै सामान आर। केला लिया के घर लगल घर दुआर के केला वाला सामने आ छौ। गेलै केला। केला कैसे छै? की लेबै यौ बाबा? केला। केला लेबै? हाँ। ए बाजार से सस्ता बुझलियै, बढ़िया केला मस्त केला मिलत खेबै। ए, की कहू यौ हमरा एहन केला पूरा बाजार में नहीं मिलत बाबा। कैसे बुझलियै? दै छौ? ए बाजार से 10 रुपया सस्ता दै छियौ बुझलियै? हाँ। ए हमर केला खेबै ने बाबा, हाँ। घर के आदमियो खुश हो जेतै केकरा से केला लऽ लेलकै। मीठ छै ने केला? अहाँके पूरा देह मीठ हो जायत, एहन केला मीठ है। चेक चेक देख, चेक करू। चाटबै कि मीठे हो जायत पूरा अच्छा, चेक, शरीर। चेक, चेक हाँ, करू। देखियौ बाबा हमर केला खाइयौ, देखियौ कते मीठ है, देखियौ। देख एकदम एक रत्ती सड़ल नहीं मिलत हमर केला यौ, देखियौ है मीठ केला। नहीं मीठ तऽ नहीं है, फिक्का लगे। अहाँ पगले आर गेलियै की यौ बाबा? सही बोल रहे। हमरा केला एहन तऽ केला नहीं छै यौ। सही बोल रहे बुआ, केला नहीं मीठ। तब तोरा हाथ मुँहे खराब छा बुझलो। ए हमरा एहन केला तऽ दुनिया में नहीं बेचे आदमी, आ बनारस से केला मंगबै छियै, पूरा कछुआ नाम पर केला बिके है तो बुझलो केला। नहीं बउआ नहीं लेबो तब। ए, कतऽ जाइ छौ बाबा? पैसा दियौ पहिले हमरा। नहीं बउआ मीठ नहीं छौ केला नहीं लेबो हम। एना की बात भेला हो? पैसा तू मीठ नहीं तो रुपया नहीं दबू? बुआ मीठ नहीं छौ केला के रुपा नहीं देबो। किया नहीं देबो? नहीं बुआ हम नहीं देबो। हमर पैसा दियो केला के चुपचाप। बुआ ई नहीं सुनै छै प्रचार में, फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो। आ त हमर केला खराब छै हो? केला में पिल्लू है। मीठ लगतो तब फिर इस्तेमाल करियो। मीठ नहीं छै हमर केला? नहीं नहीं मीठ लगे छै हमर रुपया दऽ दो। नहीं बुआ हम जाइ छी बाजारे। ओ पहिले बात सुनो, रुपया हमर दऽ दो। नहीं देबो बुआ, बाजारे जाइ छी केला ले। देखो ई नीक नहीं हेता, कोरी फुटता पेट में। बोलो हमर केला खेलो पस्ता ने पेट खराब भए जाता। हमरा केला जाके तोर पोता जनमता एक रत्ती गो। बोलो नीक नहीं हेता बुढ़वा तैने मोने अपना मीठ नहीं आता की करबा केला में। ए केला लिया आके घर के सामने गांव के आसपास केला आ गया। अरे कौन जन्म के पाप करने चलिए हम जे हम घर वाला हमर माथा पे बथा गेले से नहीं जान बजर खसुआ भर भर दिन खाली जुआ खेले छै गाछी में जाके। ओकरा कनको फिकर नहीं होय है जे हम कनिया खेलकै कि नहीं खेलकै, कत्ता छै जिंदा छै कि मर गेले हन। एते ना ओकरा मुंह पकड़ के चूल्ही में हम झोंक नहीं देलिए त हमरा नाम गुड्डी ना, हमहूँ एक बाप की बेटी ना। अरे आइ खड़े घर में रोटी पकड़ के हम रोटी दाग देबै। आके कहते कि है लिए ना हला फल लेली हन खाली आबे दियो। सुनै छियै देखियो ना हला हम के छी, हम नहीं छी आके जाओ यहां से। अरे कैला रूसल कर ले जाओ यहां से। अरे सुनू ना अहाँ ला हम फल लेली हन। हां जुआ में के पैसा हार के पैसा जीत के उ फल हम नहीं खाइ छी। ल जाओ ल जाओ। अरे कोनो फल रहे त अहाँ के खाइ पड़त, हमरा पाप नहीं करे के। ल जाओ। अरे जुआ के रहे चाहे कुछो के रहे के फोन दियो त हम जाइ छी बाबू के फोन करम जामे हन। अरे केला लिया ना, आरो हम जे भी सामान रहत ना हम बाजार से आन दै छी अहाँ के साँझ में। आइयो अहाँ की सोच के हमरा से बियाह केलियै हन? ये द्वारा ना के अपन बहू के हम शौक सिंगार अरे पूरा हम सोचलिए करब। बहू रहे त घर के काम काज करे है, तोरे हम की जाने के लिए कमाई खसा दू हम बुझौसा नहीं तन। हिया बहू भर बादी बिन खाइले बिन पीले रहै छै घर में ना, अनाज के गोटे दाना नहीं छै। अहाँ के की बुझाय? बाप के अलुआ कता हम काम काज करे भर भर थरिया खाइ छै पानि जकर दिन बुझा पूरा रहे हन। जे घर के काज करत होके त पता चलैया। अरे देखे नहीं छियै खाय ले नहीं देब अहाँ के त के केहन लगतै? बुझियो अहाँ बतैयो बिहार में तते बेरोजगारी भ गेले हन कि कतो काम काज नहीं लागे है। जाइ छी जुआ खेले से की हेतै? अरे त कहां जाइए कहां जाइए? हम नहीं लेबे केला, ल जाओ। भले हम भूखले मर जाब लेकिन हम नहीं खाब। अरे जा नहीं खाए तो बाप के फोन करू जाओ। तोरी बहिन तक काम नहीं मिले बिहार में, बेरोजगारी भ गेले। सब छोरा सब झंडी जुआ झंडी खेलत रहे गाछी वृक्षी में। सरकार के तो सोचबक चाही कि काम काज कुआं में कूद जेतै त अहाँ कूद जेबै? कहू ना हमरा। कहां जेतै लोग? बाहर परदेश जाए तो रुपैया कम दै है, 5000 रुपैया में की होते? की खेते पीते आ की घर भेजते? देख लियो एकटा बात हम कान खोल के सुन लियो की हमरा आइ के आइ 2 बोरी चाउर आ 2 बोरी आटा चाही। बुझियो 4 महीना छोड़ के भाग जेब हम। 4 महीना के पहले मंगा लेबै। एहन रहू ना काम काज करबै ना त आनि देबै। केला लेल छी आ सेब कता छै? अरे हम साँझ में सब कुछ छै। अरे साँझ में हम कहली त सब कुछ आनि देब, नहीं खिसियो। लिया केला जाओ, हमर शर्ट लेने आओ अंदर से। हम बुझा छै ओमे से खा लेलके हन। देखियो त नहीं छै केला। अरे तोड़ लेलके हन, ज्यादा होते ना ओमे से तोड़ लेलके। जाओ नहीं गोसाओ, जे भेले से भेले। आइ दिन के बाद नहीं जुआ झंडी खेल। छोड़ देली आइ हम, न त मुड़ी पकड़ के खड़ा चुल्ही में झोंक देतिए ना, समझ लियो ना। अहाँ सब की देखे छियै दर्शक बंधु, शादी विवाह करबै आ एना जे घर परिवार चलेबै त हमेशा लड़ाई झगड़ा होते रहत। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि आइ खटाउ, इन्हीं के जुआ झंडी खेलू आ पर परिवार में अहाँ सबके साथे लड़ाई झगड़ा होत। ताहि दुआरे कहै छी जे गलती हम केलियन से गलती अहाँ सब नहीं करब।